मौर्य वंशक अन्तिम बौह बृहद्रथक कंठ मोकि कऽ कोनो पुष्यमित्र के सिंहासन रूढ़ भेलासँ फूसि नहि भऽ गेलैए। एगो छला गरीब ब्राह्मणक शाश्वत पिहानी। एखनो एखनो गोल गला कुर्ता आ मलिछाँह धोतीक पुस्तैनी पहिरनमे कखियेने सत्यनारायण पूजाक पद्धति 81 नम्बरक आभा मूड़ी झुकौने विदाह अछि 41 नम्बरक हवेली दिस। अकथाइन मनुस्मृतिक श्लोक चिबैत एकातमे ठाढ़ जातीय महासभाक मंच दिस बको ध्यान देने सुनि रहल अछि सामाजिक न्यायक व्याख्याताक व्याख्यान। ब्राह्मणवाद स्वाहा। दोसरेक भाग पढ़ैत पढ़ैत खिया गेलै ओकर हाथक रेघा सब, मुदा बाँचल रहलै, बाँचल रहलै इदम अक्षतम कहि आज्ञा मनेबाक सामंतवाद। अपने खेतक आड़ि पर ठाढ़ ब्राह्मण जोहैत अछि बाट खरिहानसँ कोठी धरि अगाउँ पहुँचबाक। कतियायल ब्राह्मण पलटैए के पी ठाकुरक ट्रांसलेशनक किताबक पन्ना, ताकैत अछि ओहन वाक्य संरचना जे ट्रांसलेट कऽ दै ब्राह्मणकेँ एस सी, एस टी कि ओ बी सी मे। मनुस्मृति के गरियबैत ई नवका विधान मनुस्मृतिएक बाट पर चलैत सुरक्षित केने अछि किछु जातिक अधिकार, गढ़ि रहल अछि किछु नव ब्राह्मण विधान अपन काज मे बाझल कऽ रहल अछि बामा हाथे जातिक गाछ कटबाक यत्न आ दहिना हाथे ढारि रहल अछि आरक्षणक अछिंजल। कलसि रहलैए नव ढंगक वर्ण व्यवस्थाक ठारि।